लोग सब हमरा चले देने पूरा गांव में थू थू करे है कि मंगला तोरा बहू के मोछ हो, तोरा बहू के मोछ हो। हैं जत्ता रे कहल जीता सब कौआ? कहै है, तरीकवा कहै है, लंबू मर्दाबा कहै है, उ मौगी कहै है। बाप रे बाप, गे जुलुम भ गेलो गे, हम लुटि गेली, हम बर्बाद की भ भेलै? घर में गेली। सांप छै की? के सांप रहिते त लाठी से मारि दितियै। की भेलै? बाप रे बाप, हमहूँ देखाबे के लायक नहि रहलियौ गे। हे की भेला सारा दुआ बाज रहे हमरा गे काज की नहि भेलै से नहि पूछ तू हमरा से। कनिया बाप रे बाप, ये कथी भेलै या निकलू ना, कथी भेलै या? देखी ना, देखी ना कथी भेलै जे कहिने मुँह गाड़तौ। की भेलै या? नया कनिया सबके आदत रहै छै छाली बिटोर के खाय के, तऽ उहे लागल होतै मुँह में। आरो की गे लागल? छाली नहि लागल है, छाली रहिते तऽ रुमाल से हम पोछि दितियै। तऽ घेग निकल गेलै रातो रात। गे घेगो निकल रहिते तऽ ओकरा ऑपरेशन करा के हटा दितियै। ई तऽ मोछ वाली मौगी हो गे। साला की बजै छै ओ तोरे? आधा में मोछ हो, आधा में सफा चट, आधा में मोछ हो कर। मतलब जकरे चुमा ले लगे लेके मुंह में हमरा गड़ गेल। बाप रे बाप, देखिए हमरा ठुनकाबे, देखी ठुनका। बाप रे बाप, आइये हम तऽ न कहियो देखलियै रे सारा दुआ। गया दिन हमरा बुझाय छीन लेत होते, ते दुआरे आइ बुझाय ब्लेड नहीं मिले, ते दुआरे देखियो नहीं कोन होते है। बाप रे गे, हम टोल पड़ोस के मौगी के पुतो के हंसै छलियै, यही तऽ मोच वाली ठीक है रे बौआ, लेकिन एते दिन हम नहीं देखलियै कहियो। एते दिन तऽ हमहूँ नहीं देखलियै, आइ पहली बार देखलियै हम। केना रातो रात तऽ नहीं भऽ जेतै कही ने तो? पूछी ने एकरा से, कुमारे से बुझाय होइत होते मोछ जनबैत होते, पिंगी लेत होते। तोहे पूछी ने, कहते जे सास हमरा से पूछैए। आ ये कहिया से मोछ निकले है गई? बचपने से। बचपने से? हाँ, देखो बेर कहली हमरा, हाँ बियाह घर में तऽ कहती कि हमरा मोछ निकले है। हम सेवन कर ले छलियै ना। देखी देखी, आ ये चोरा के छीन ले चलिए या? हाँ। बाप रे बाप, हे भगवान हमरा। हम ने रहबो घर में, ई मौगी के हम ने रखबो घर में, निकाल दही। केना ओहि धोचिया के नीक होतै जे बियाह करल कै? हाँ, एहन एहनो से बियाह दान करायल जाइ छै जे पहिले से मोच वाली खुटी वाली रहै। हमरा क्रीम आनि देबै तऽ हम साफ कर लेब। देखी देखी, बाप कमा के धऽ गेलौ क्रीम खरीद खरीद के, तोरा तोरा जीवन भर देतौ। जखन क्रीम दे देतौ, पाउडर दे देतौ, तऽ सफा चढ़ दे देतौ तऽ लगा लेबी। आ बुढ़ारी में की करबे? बुढ़ारी में जटा मोच लेके घूमैत रहबे। नहि गए। क्रीम ला दे, 2 रुपया में बोले दे। अब पूरा मोछ रहते तऽ कनि नीको लगते, ई साला आधा भाग में मोछ है, आधा भाग में हइये नहीं है। अच्छा कोनो बात नहीं छै बौआ रे, की करबही? हम कुछो नहीं जानै छियौ, एकरा जहाँ से लेली तहाँ पर दही ही कर, हम एकरा नहीं रखबो मोछ वाली के। जे शिकायत हेतै। शिकायत हो चाहे जे हो, गाँव गाँव जानिए जेतै, निकल निकलते बाहर कते दिन ई छुपे वाला चीज है जे छुप रहतै? हैं? सुन ने, पत्ती आन दिहे, पत्ती से छीलैत रह। हम नहीं ओहन काज नहीं करै छी, एकरा निकाल घर से बाहर, है निकाल। ए हम घर से नहीं जे माय, अहाँ आनि देबै ने पत्ती, हम छील लेबै। गे मौगिया, हम जब तक जिंदा छी आनि देबौ, तकरा बाद कथी करबै? एहिमे चट्टा फड़ा के रखबै मोछ में, करल करल मरि जाउ जका। हम तोरा सबके जे करे के कर, हम घर में नहीं रहबा दिए त एकरा घर से निकाल। सुन ना, सब किछ के निदान होइ छै बौआ, तू एते तमसाइ किया छै? हम कह देलियो ना, एकरा घर से निकाल, हम नहीं रहबो रे घर में। बहुत निकाल एहन दे। औरत के होइ छै। देखी अचानक अहाँ पहिने ही कहि देने रहितियै कि हमरा मोच होइया तऽ हम साफ कऽ लै छलियै, हम की जाने कि फेर भऽ जेतै। तऽ भऽ गेलै, आब देखियौ नजर पड़ि गेलै, आब अहाँ ओकरा पत्ती उएह आनि नीक दिअ भऽ ने, हम गेलै। साफ कऽ लेब। हम तऽ आइने दै छी, लेकिन ओकरा लग कहियो आब दोबारा मोच नहि देखेबै। ओकरा कहुना कहुना मनबै छी, की ठीक। करियै। ठीक छै जाउ, लेकिन अङ्गना घरमे कोनो आयत ने तऽ अहाँ ठेहुन तक भुगतान लेब। ठीक। ककरो पता नहि चलैके चाही कि हमर पुतोह मोचवाली छै। ठीक। ओहो आधा मोचवाली। ठीक छै जाउ। यौ। हाँ की? कतऽ जाइ छियै? बस इधरे जाइ छलै घुमै लए, की भेल से? ओ इधरे जाइ छियै? हाँ। देखियौ खेत जे बटैया करै छियै अहाँ, हाँ। आँय, तऽ ईमानदारसँ बाँटि कऽ देबै कि ने से पहिले कहू। कथी बेईमानी आँय? केलियै? ईमानदार अहाँ सामने में रहै छी, काटै छियै, झाड़ै छियै, दैयो जाइ छी घरके, तऽ आब की एहिमे दिक्कत? देखियौ हरदम हम बैठल ओतऽ थोड़ी रहै छियै। हाँ। आ, अथी जे भेलै खेरही भेल रहै अहाँके, हम्म। कतेक भेल रहै खेतमे, कते नीक रहै फड़ल फूलल, अहाँ हमरा कते दऽ अहाँके देलियै? कहना हम चोरी कऽ लेलियै, रख लेलियै घर में सब। चोरी कऽ लेलियै 5 कट्ठा खेत में, हाँ। आ मुश्किल से अहाँ हमरा 10 किलो खेरी दऽ एलियै। अरे ओतबे तऽ खेरी जितबे होतै हाँ, ततबे ने, बीसे आधा किलो आधी जे भेल होतै। हेतै। आ हमरा सामने में तऽ अहाँ बाँटबो नहि केलियै, तऽ बँटबाक चाही ने अहाँके सामने में। देखियौ खेत हमर छै, अहाँके नहि छै, आ जुइत अहाँ नहि चलेबै, जुइत हम चलेबै, बुझलियै? अहाँके बटाइ देने छी हम। अहाँ से अपन खेती लऽ एलियै, अहाँके खेत खेती के- से बिन खेतिए केनाइ अच्छा रहतै। ओ तऽ खेत के मालिक हम छी, तऽ अहाँ नहि करू, हम दोसर के दऽ देबै। जब हम ईमानदार एना से केना दऽ बाँटि देबै? हम कऽ देब। कादो करेने छी, धान रोपबै अभी। कादो करेने छी, कादो करेने छी, जते के पैसा लागल यऽ कि ने ओ हम दऽ देब अहाँके। हमर खेत दऽ दिअ, हम नहि एहन लोकसँ खेत कराबै छी। बेईमान कहाँ के रहित। अहीं ओतऽ जाइ छलियै? हमहूँ तऽ हिनके ओतऽ जाइ छलियै, बुझलखिन? कोनो काज छलै? काज छलै बहुत दिनसँ, कते दिनसँ समाद दै छलखिन, नहि दै छलखिन, तऽ ताहि दुआरे कहलियै हन जे छुट्टी नहि होइ छलै। अहाँ तऽ घूमऽ बुलऽ जाइ छलियै, लेकिन हम जरूरी काज से अहाँ ओतऽ जाइ छलियै। की कहत ने कोन एगो बात कहू? की कहू? लोग बियाह दान जे करबै छै तऽ भाड़ा टाड़ा ला करबै छै कि लड़की सुख से रहतै लड़का ताहि लेल करबै छै, से कहू। नहि, लड़का लड़की सुख से रहतै लोक की ताहि ला करबै आँय? छै। हँ। एहि लेल लोक कहै छै जे हम कन्यादान करै छी, जे मतलब कि हँ, हँ। कन्या विवाह एहि ला लोक करबै छै। तऽ अहाँ की सोच के हमरा मंगला के बियाह करेलियै? की भेलन से कहथिन तब ने हमरा, हम अंतर्जामी छियै जे बुझे पहिले तऽ बड़ सुन्दर रहै कोन छलै। जन्म के दुश्मन रहे हमर मंगला हम रही से ने कहू पहिने। की केलियन, कोन चीज हड़प लेलियन कि कुछ कऽ लेलियन, कथी के दुश्मन? हड़प नहीं ले लिया, हाँ, लेकिन हमरा बेटा के जिंदगी अहाँ तबाह कऽ देली। हमरा की घर में एते बड़का आग लागल छै जे हमरा नहीं बुझाइ छै आब एहि जन्म में मिझाए वाला तऽ छै। बदमाशी केलकन ने कुछो? आँय? बदमाशी नहीं कलकैया। की केलकै से आँय? कहथिन तब ने। बियाह के अब साल लागऽ वाला छै। हाँ। आँय? एक तऽ धिया पुता नहीं भेलै तऽ कोनो बात नहीं, जे लिखल हेतै हेबे करतै। हाँ। ओए हम आइ तक ले ओकरा मोच नहीं देखलियै, लेकिन हम मोच? आइ देखलियै या तऽ एक तरफ से एते बड़का खुट्टी जकाँ मोच छै। हमर बेटा कहलक तऽ हम नहीं पतियेलियै, जहन मुँह गार के देखलियै तऽ देखै छी मोच छै। आ सकार लैया कि हम जहिया से एलियै तहिया से हमरा हमरा बच्चे से हमरा मोच होइया। हम अबैत यहाँ अयली तऽ हम छीलै छलियै मोच। देखियौ। आँय? पत्ती से किदनी बलेर से छिलै चलैया आ एते बड़का एके दिस से छै, दुनू तरफ से रहितियै देखथुन, तखन शोभबो ओकरा करितियै। घर में ककरो ने मोच छै। हम नहीं मानब। सुनत। ओकरा माय के होतै, ओकरा बाप के होतै, ओकरा सात पुरखा के होतै। हिनका झूठ आँय? बुझाइ छनि। सुनत, हिनका झूठ बुझाइ छनि तऽ ई जाकऽ अगर जे छिलते छलै हन तऽ छिललाहा मोछ आ बिन छिललाहा मोछ एक हमरा हिनका जे नहि अछि। ना, ना। छिलल में आ बिन छिलल में अंतर हेतै कि नहि, यहाँ पहिले कहथुन। ना, उ हम नहीं जानै नहि छी, छै अहाँ हमरा ककरो। बेटा के गला में सुन चक्कू ना। लगवा देली। अरे एकरो हम नहीं देखने छलियै जे मोछ रहै, मोछ रहितै तऽ हम हिनका नहीं करा देतियन बियाह। हम तऽ देखलियै, देखै सुनै में बड़ सुन्दर जरूर छै। ओकरा घर में होतै ककरो ना नहि छै ककरो। ककरो, ई विश्वास बुझली? करो तऽ हमरा पर विश्वास छै कि नहि छै। हम ओकरा नहि बुझने रहियै जे मोछ रहतियै तऽ हम हिनका बेटा से नहि बियाह करैतियै। हम जाइ छलियै टोल पड़ोस में ककरो पुतोह के देखा मुँह तऽ एते हम हंस दै छलियै कि झगड़ा भऽ जाइ छलै तऽ अहिबक फर नहि लै छलियै, हम लड़ाई करते हम घर चलि अबै छलियै। आ से देखियै मोच भऽ गेल छै हमरा घर अरे में तऽ तांडव मोच छेनाइ भऽ ले। गेलै तऽ आँय? सुनू तऽ मोच भऽ गेलै तऽ हिनका बिट क्रीम आबै छै, बुझलखिन, ओहो लगा लेतै पति से अच्छा, बीट क्रीम लगा देबै आ बीट शैम्पू लगा देबै आ साबुन लगा देबै, अखन लगा देबै, हम दू चार साल आनि देबै। आ हम जे टीवी दौड़ के चलि जेबै, छौड़ा जे नहीं आन के देतै तऽ बुढ़ारी में की जट्टा वाला मोच लेके रिझन रात के मोच लेके घुमैत रहतै? नाच नाच के जे हाँ? हमरा देखाबै छथिन तऽ नाच नाच के नहि देखाल करत, बुढ़ारी में तऽ ओकरा अपना हाथ पैर नहि रहतै। अहाँके घूस मिलल होत मोच वाली के हमरा बियाह नहि करऽ घूस वाला। मिलल या, हमरा घूस ओहन मिलल करै छी, एतने घूस कही हे मिलल दाता हमरा दिनकर किया जे मिलत? मोच वाली कन्या अच्छा, हमरा बेटा के दाता धरल दिनकर को सब लै छथिन, ओकरो हिनके जाय जलमल के लै जट्टा वाला छथिन। कऽ दियाहू। अच्छा, हिनका हमरा हमरा पुतोह के के डर नहि मरतै, मोच दाता छै दिनकर। ओकरा के जट्टा कऽ दियाहू। तेरे बस न कहै छी जादा जादा दिन हमरा खा गेल तऽ तकर खोखी उठि गेल बुझाइया। खोखी पागल उठि सन गेल, नहि पर कहाँ कहै के छी। रहतन, हैं? आइ के बाद हरदम तऽ लड़ाइये लागल रहै है यार। आब जे मरे बियाह वाली करबै लड़का भी, देखते, तऽ फेर लड़का। नतीजा नतीजा कऽ देबै। अच्छा। सबके कहना तोरा छियै। कहला से हमरा जाहि चुगली के कहे पर बियाह नहि करिहे के फल ककरो। भेटतै? सब हमर बुझलै बेटा जे नहि तोरा रखतौ, कहला से हमर नहि बेटा भेटतै। जे नहि रखतै ओहि मोछ वाली के, अच्छा, तऽ नहि तोरा रखतै, बेटा के राखऽ पड़तौ। हमर बेटा किया तोरा रखतौ? बेटा के हमर राखऽ बेटा किया पड़तौ। रखतौ? कियाकि तोहे करबा तोरा छै। रात मरल के हाँ, तोरा बेटा हाँ, रखतै, हमर हमर बेटा बेटा तोरा के काटी। ना, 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 काटी। जब मानत ना तऽ काटी। हाँ? बर्बाद है ना जीवन के। लेकिन जीवन के आ नाम पर अभी तोरा। तऽ जीवन, ओहि आ मोछ तऽ वाली बेटा के। छिछिया हमर बेटा नहि रखतौ तऽ हम नहि रखबौ, के? तोरा रखियही। आ ना तऽ देखी हमर बेटा रखै छै थु गई तू गेला ने अखन तक आँय? कहाँ जइए? तकले छल नहीं राजे ले। केला नहीं राजे, बियाह शादी करे छै नहरे जाइला कि ससुरा तऽ रहेला? यहाँ पर तू की करबी? ई मोछ लऽ के पूरा गाँव समाज के सबके देखेबही जे हमरा मोछ भऽ गेलै, मोछ वाली मौगी हम छी? देखियौ, एगो बात कहू अहाँके, अहें एना बोलै छियै तऽ गाँव पड़ोसी वाला नहि बोलतै? किया नहि बजब? हमरे जब तकलीफ भऽ रहल है तऽ गाँव वाला सबके नहि तकलीफ होतै? की अहाँके तकलीफ? तकलीफ केना नहि एगो हो? मोछे लेके अहाँके तकलीफ होइ है? तऽ किया नहि हेतै तकलीफ, आँय? अहाँके भरोसे ने हम आयल छी। हमरा मोछ वाली कनिया नहि चाही। तऽ ओकरिए नहि हमरा से बियाह करती तऽ रहा? हम की जान गेल, अगर हम जे जाती कि जयमाले पर मोछ है एकर एना रहितै तब तखुनते से बराती वो वापस लऽ के चलि अयती। अहाँ कहै छै नहिरा चलि जाइला, नहिरा केना हम जइबै से कहियौ। जेना आय तेना तू निकल बाहर। केना हम बाहर चलि जइबै? निकल बाहर, फेर कहते जादे मुँह नहि लगा। मुँह नहि लगा, मुँह नहि लगा। कते दिन रहबै माय बाप हियाँ से कहियौ ने। जते दिन रह जिंदगी भर रह। ककरो माय बाप किया छुपा के तोर माय बाप बियाह शादी केलकौ? किया करबै? छुपा के जे बियाह करो ओकर सजा इहे मिले। चल निकल घर से, जो। छुपा के निकल घर से बाहर, निकल। बियाह करेलकै। निकल बाहर। हम नहि जायब बाहर। किया जेबै बाहर? नहीं जबी। नहीं। नहीं जबी कि नहीं जबी? बोल, जबी कि नहीं जबी? जबी कि नहीं जबी? जबी कि नहीं? निकल, निकल तो घर से बाहर। हम नहि जायब। बाकी हनका हमरे कपार में सटल छै। ये मरबै, ये जीबै, ये रहबै। अहाँके मन है ना कि मारि दैके, मारि दिअ हमर मन। हाँ, मारि देबौ तोरा। हमरे रखम दोसर बियाह कर। हमरा मोछ वाली मौगी नहीं चाही, ओहो आधा मोछ वाली, आधा मोछ वाली हमरा नहीं चाही। जते हम मानै छी ना, जते हम प्यार करै छी, ओ सब तऽ दोसर घर हमरा नहीं चाही तोहर प्यार, हमरा नहीं चाही तोहर दुलार। कतौ हम मेलो ठेला जा घूमे ला तऽ लोक सब हमरा की कहत कि मंगला के बहू के देखी मोछ है, मौगी है कि मर्दाबा है, सेहो शक करत सब। हमरा दोसर गाँव घर में चले नहीं देत। कि अहाँके नहि पता है कि हम औरत छी कि जेंट्स छी? तऽ ओ तऽ हम ना बुझै छियै, गाँव घर के लोग सब थोड़ी बुझतै कि के है मर्दाबा है कि मौगी है कि छक्का है कि हिजड़ा है मर्दाबा। तैं सब रंग के बोली बोले छियै। बचबै के ना, बचबै किया, बचबै किया? मुँह कान के फोड़ि देबो सीधे हम। हम कह देली ना, हम नहीं जा सकै छी घर छोड़ के, तऽ नहीं जा सकै छी। अहाँके नहि जाइके जेबही है ना तऽ जाउ अहाँ। अहाँके जहाँ मन होय तहाँ जाउ। हम कहाँ जेबै? हम घर छोड़ के नहि, घर छोड़ के तू जेबही। हम नहि जेबै घर। निकल जा तू घर से, नहीं ते पर मारि देबो तोरा हम। जिंदा लाश बना के तोरा हम खत्ता खोनि के मारि गाड़ि देबो। दिया, मंजूर छै, गाड़ि दिया, इहे रहबै, जा नहि सकै छी। रात के रात के भूत, रात के भूत छै तू मारे खा के छै ना कोई हेहर हेहर केना रहै छै तऽ लाइ जूता खाइ छी, मर जाइ से रहै छी। आ बक बक करैत रहू, केना हम जाइ छी से देखैत रहू। हाँ तऽ रह तऽ बढ़िआँ कुटाइयो लगतौ ना, अभी लगल इहो से ज्यादा कुटाइ लगतौ तोरा। बढ़िआँ रह तू घरमे घुस्सा। हरदम लड़िते रहत। बेटाके बियाह नहि होइत रहै तऽ किया भनभन जा रहल छै? की जेबै भन भनाइत? ई मंगला नहि छन? हाँ। एकर माय जे ललिया छै। ललिया, हाँ। केहन नगर उजारन छै से तऽ जानै छथिन। से तऽ बड बजै छै ओ। हैं, बड्ड बजै छै। बेटाके बियाह नहि होइत रहै ताबे दुहारिके माटि खेने रहै जे हमरा बेटाके बियाह करा दिअ, बियाह करा दिअ। तऽ देखलियै हम अपना नैहरामे तऽ करवा देलियै। करवा देलियै। आँय? हाँ, ई तऽ नीक काम भेलै। बियाह ककरो कोइ कर बिना अगुआ करा साइ दे। तक बियाह भेलै? नहि होइ हन छै, हाँ। नहि होइ छै। बियाह करा देलियै। कनिया बड़ सुन्दर देखै सुनैमे छै, सब कुछ छै। पहिले हमहूँ नहि देखने रहियै जे कनियाके मोछ छै। आइ सुनलियै, हम देखलियै हन ने, वएह कहलक आबि कऽ जे एते टटा मोछ छै। मोछ छै? आब हँ, मोछ छै कनियाके। आब इएह कहत जे मोछे भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? आब बियाह दान जहन भऽ गेल, जे सब कुछ भऽ गेल छै, तऽ ओकरा भगा देतै घरसँ? हैं? आब तऽ जे भेलै हुनका निभाबै पड़तै आब। निभाबऽ आब पड़तै तऽ ने जे होय। शादी तऽ बार बार नहि होइ है। खेल मियाँ के टोपी नहि टोपी छै नहि जे छै। आइ काल्हि उ टोपी पहिरलहुँ, परसू उ टोपी पहिरलहुँ ने। नहि, आँय? हाँ। आ से देखथुन, हमरा की कहै छलै, अहाँ अपना बेटाके कहियौ जे राखत। हमर बेटा किया रखतै? से आँय? अहाँके किया राखत? हाँ। बियाह केली तू, ढोल बजा कऽ अनली तू, आ की कहै छै रखतै हमर बेटा? आ पूरा आँय? समाज बुझै छै, सब कोइ जानै छै। आँय, तब तऽ किया? ताहि लए लड़ाइ केलकै हन हमरासँ, आब बुझलखिन? तऽ शादी भऽ गेलै तऽ आब लड़ाइ आँय? करैके सवाले नहि उठै छै। ओएह ने तऽ ठीक छै, हम जाइ छी, बुझलखिन? आ चल, झंझट नहि गेल करैके। छलियै, गेल जाइ छलियै ओकरे भेंट करै लए, लेकिन की तेहन मोन जहर कऽ देलक। आब कथी जेबै भेंट करै लए हम? की भेंट जाइ करै? छी हम अपना घर, हमरा काम काज नहि यऽ, अपना घरसँ फुर्सत आब नहि तऽ यऽ। जे भला बुरा भेलै भगवान आँय? हुनका देलखिन तऽ ओहे हुनका ने। निभाबै के ने छै। अच्छा, जाइ छी कनि, हमरा जरूर ए ए, ए मंगला, सुन सुन, हमरा तऽ खूब हँसी लगै छलो। सुनलियै तोरा बहू के मोछ हो? तोरा के कहलकौ? रे, कोइ बजै छलै। के कहलकौ? छोड़ ना, के कहलकै हौ कि नहि। आ ओहोमे कि पूरा रहते तऽ चलती, ते कहे अ दे। हमरा तऽ तते हँसी लगो। हाँ, सही बात है। तऽ कथी तोरा कहै के मतलब की? मोछ छै तऽ कथी भऽ गेलै? अरे आँय? औरत के मोछ हम आइ तक देखबे नहि केलियै। हँ, तू ओनाहिते नहि देखै छी। जेना तोरा मोछ हो तऽ तू मर्द छी, मतलब औरत के मोछ होले तऽ मर्द है, औरत हो कि मर्द? फेर कह देलहुँ, खबरदार, उल्टा सीधा नहि बदल कर जे कहि देलियौ हँ। ना तऽ मोछ हो कि रे, हो कि रे बस? मोछ है कने तऽ हाँ। का कहै छै नहि है मोछ? हाँ, तऽ केना तोरा नीक लगे रे? मतलब चुम्मा उम्मा केना लै छी? गरे उरे नहि हो? देख, जादे बकवास नहि कर जे कहि देलियौ हँ। नौटंकी निकाल, तोरा सबके कोनो काम काज नहि सुझाय दे हो? काम आँय? काज तऽ हेबे है, लेकिन ई कनि पूछ लेलियौ, ई सही बात है कि नहि? सही बात है के मतलब? हाँ, मोछ है कर। तब ठीक हो। हमरा तऽ अजीब लगे हो। तोरा नहि फिल्म कुछ बुझा? देख, जादे नौटंकी नहि कर, बुझली ना? फेर गुस्सा तो दू चार हाथ लगा देबो तऽ फेर नहीं, तुम्हारे किया छी तऽ आधा मोछ। चुप। आधा आधा मोछ। यौ, किया मुँह उदास केने जाइ छी? आँय? किया मुँह उदास केने छी? नहि, बस सही कोनो कोनो बात है। सुनै छी कुछ बात? की? देख सुन के शादी नहि केलियै? सुनै छी जे मोछ रहै कनिया के आधा। देख सुन के अगर शादी करती के तऽ मोछे वाली कन्या उठा के लेतियै? से तऽ हम कहलियै, अहाँ पढ़ल लिखल तऽ होशगर आदमी, केना अहाँ कनिया होने जे हमर माय गर्दन में हमरा फसरी लगा देलकै। फंसी लगा देलक? आ जखनी जमाला करे गेलै तखनी सफा चट लगा लेने छलै कि लेजर से छीन लेने छलै, से नहि जानि। ओ आ जब बाद में ले बियाह कऽ के तब हमरा पता चललै कि मोछ छै कनमा कनिया के। पूरा गांव चर्चा भेलै, बाप रे बाप, मंगला भाई की देह से एना बात है कि मोछ आधा कनिया के, आधा जन्मे आधा नहीं जन्मे। पूरा गाँव हल्ला भऽ गेल है। पूरा गाँव सुनली हन तब ने हम अहाँके टोक देन कहलियन अहाँके। ई आफत बा कहिया हमरा घर से निकलत से नहि जाने। आब बताउ कि पूरा गाँव लोग जे है से जानि गेल, हमहूँ जानलहुँ तब ने अहाँ कहलहुँ रे एना एना बात छै। से तऽ अहाँ ठीके कहै छी, लेकिन की करू, हमरा कुछ समझमे नहि आबैया। आब की करबै, आब जे है से भगवान लिख देना तऽ ओकरा निभाबू कोनो तरह। हमरा बस के बात नहि, हम नहि निभा सकै छियै। ओना बुझलियै? नहि। दोसर से नहि छियै जे हम राखि लेबै, हम तेहन से छियै जे ओकरा जिंदगीमे नहि हम टपे देबै। जाउ अहाँ। कनिया, मंगला घरे में छी? देखियौ झाड़ू केना राख देलकै, ई खोल के किया राख देने छियै? आँ नहि छै घर। भानस केलियै? हँ, खेबै खाना? ना, हम अखन मुँहो नहि धोइलियै। छौड़ा कतऽ रहि गेलै? की जाने कहाँ गेलखिन। बड़ी देर के निकलल छी। नहि आयल छलै दोबारा, फेर कहाँ दिन गेलै। ए केना हमरा माथामे ढील देखू ने। बैठू। ओकरा बातके बुरा नहि मानब की? नहि, हम नहि मानै। समझाबै छी, बुझाबै छी, बुझली? आ झगड़ा करब तऽ झगड़ा करऽ से की होइ छै जानबे करै छी, रगड़ा झगड़ा से तऽ बाते बढ़ै छै। हाथ रह नीक जकाँ खाना पीना देबै, मीठ बोली से तऽ आदमी केहनो आदमीके दिल जीत लै छै। की हम जनै छी अहाँमे कोनो गलती नहि अइ, ई तऽ भगवानके देन छी। आ भइए गेलै तऽ की करितियै? हमरे भऽ जैतियै तऽ की करितियै? अरे बा, घिना के रख देल पूरा टोला पड़ोसा में, घिना देलक पूरा। की? है यहाँ तो ढील है बच्चा, निकल। देखी। निकल तो घर से बाहर। रे, की भेलै? निकल घर से बाहर। रे, ओना किया कर छै? केना करियो तो हैं? लोग सब हमरा चले देने, पूरा गांव में थू थू करे है कि मंगला तोरा बहू के मोछ हो, तोरा बहू के मोछ हो। हैं? जत्ता रे कहल जत्ता कौआ? सब कहै है, हैं? तरीकवा कहै है, लंबू मर्दाबा कहै है, उ मौगी कहै है, सब दिस सब हमरा कहै है। कोनो सारा धुआ कोनो रानी अपना दामन में नहीं झकै छै। हैं, ओकरा घर के पुतोह के हम देखा गेल छियै, मोच छै कि ओकरा जटा लटकल छी? हम कुछो नहीं जाइ छै, चल निकल गया। रे निकल। मंगला छै। निकल। रे। निकल। रे, छोड़ दही ना। चल। पैर हमर नहीं पकड़, पैर हमर नहीं पकड़, पैर हमर नहीं पकड़, पैर हमर नहीं पकड़, मार एक सीधा कऽ देबो। मुँह फाड़ देबो, मुँह फाड़ देबो, कहले छियौ। सारा दुआ सारा बढ़ा दै छी। चल बच्चा, घर में आग लगाबे रे। आके छोड़ के हम कहाँ जाएब? जहाँ जो मर जो, कर जो, कतौ फंसी लगा ले, जोहर मोर खा के मर जो, लेकिन हम तोरा नहीं रह दो। चल निकल, निकल घर से। कतऽ जतै? जत्ता जेते, जत्ता मन तत्ता जेते। चल निकल, निकल, तोरा निकल। रे सारा दुआ छोड़ दही ना। हम नहीं छोड़े वाला छी। चल। अरे बा चल। मार देके माय तोरा की करतो, माय तोरा रखतो।